काल तिला संक्रांति छै, हमरा चूड़ा आर लाबि कऽ देलियै शक्कर यार? हाँ। अरे, हम की कहब अहाँके, बहुत परेशानी छै यौ। कोन चीज परेशानी? पैसा के दिक्कत छै। एक काम करू ने, अखन तऽ नया नया शादिये भेलै अपना सबके आ पैसाके छै दिक्कत। चूड़ा लाबऽ, दही लाबऽ, केला लाबऽ, लड्डू लाबऽ, खाजा लाबऽ, बहुत परेशानी छै। आ से नहि तऽ ससुराइरे चलू, समझलियै? यहाँ अपन लहरा चलू। की कहते लहरा जेबै तिला संक्रांति में? तऽ कहते लहरा एलै ये, अपन घरे में बना के खेबै, हमरा लाबि दिअ। सुनियौ कि नहि, यहाँ तिला संक्रांति में सबके यहाँ बनल हेतै तऽ ससुराइरोमे तऽ बनल हेतै। आ हमर ससुर ओते कंजर तऽ नहिए छै, ओहो तऽ दही पौरने हेतै, चूड़ा लाबने हेतै कुटा के, व्यवस्था तऽ ओ करने हेतै। अपनो आरके चलि जेबै, पैसा बचि जेतै, वएहमे निमहि जेबै। सहिए कहलियै, चलू। तब हँ, चलि जेबै, बढ़िएँ कहलियै। अहिना जेबै? अरे, नया नया शादी भेलैए, कपड़ा पहनू, बढ़िआँ कपड़ा पहनू। ठंडा मौसम छै, स्वेटर आरो पहिर लिअ। पीन लै छी हमर स्वेटर। हमर दुल्हा जे छै ने, बहुत कंजूस छै, बहुत। कहबै से कहबै की, कहै छै लबकाके स्वेटर पीन कऽ चलू नहिरे, वहें खेबै दही चूड़ा लाड़ू मुरही, आ घरमे लाबि कऽ नहि देतै। हमे पीन लै छियै, जाइ छियै हम। तैयार भेलियै यौ? भेलियै तैयार। चलू ने तऽ। कोन चीज जेबै? अरे, ट्रेन ट्रेन से जेबै यौ। टेम्पू से चलू ने। टेम्पू में ढेरिक टका लागै छै। इतना कंजर बन के कहाँ जेबै? अरे बाप, 2 टका बचत तऽ अपने आरके ने काम यात। चलू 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 चलू। आबू। चलू, टेम्पू से नहि छै, ट्रेन से। नाम नाम दीदी। खुश नुनू रे। माँ, मम्मी आर कतऽ गेलो? मम्मी यार गेलो छै नानी ह। नानी यहाँ गेलो। तऽ खाय पियार लए मतलब सब कुछ दए के गेल छै ने? खा पिया ला कुछ नहि दए गेल छै। खाय पिए आर लए दए के गेल छै ने? कुछ नहि दए गेलो छै। अरे, तिला संक्रांति जे काल्हि खुना छियै, नहि कुछो दए के गेलैया? कुछ नहि दए गेलो छै। एकरा कहै रहियै कि हमरा सब कुछ लाबि कऽ दिअ, हम घरेमे बनेबै। कहलकै नहि, चलू ने नहिरा, चलू ने यहाँ अपन। आ हमर मम्मी आर के नहि छै आब घरमे। अरे, जे दुख छोड़लहुँ घोड़ा घाट, ओ लागले रहि गेल। दिमाग लगेलहुँ कि जाइ छियै ससुरा, बचत भए जेतै, ओतहि जे छै त्योहार मनेबै, यथो वएह हाल यऽ। कंजर बनबै तऽ नहि हैत, कंजर बनबै तऽ अहिने हैत। किस्मतमे जे लिखल यऽ ने, वएह हैत, समझलियै? बिस्कुट नहि लाबलियै जीजाजी? सुना के ने, अरे, तुरंत अभी गाड़ी से उतरलिए आ ध्याने न रहलै बिस्कुट लैके। झूठ किया बोलै छै? एहिमे छै रे नुनू, रसगुल्ला छै। हले, ई ओहने बोलै छौ, राख। बोलहौ से नहि लाबलियै। ओहि रसगुल्ला केकरा लेलियै 2 किलो? और कखन खरीद लेलिए रसगुल्ला यो? चौपट कए देलकै हो बा। हम तऽ बचबै के चक्कर में छै, एते एलियै ससुराल तऽ कुत्ता काटलक रे तोरा। 200 टका किलो रसगुल्ला छै, 2 किलो खरीद लऽ देलह। तऽ किया लोग लड़ा देत कि नहि ले छै रसगुल्ला? आय रे बाप रे, सोचलियै कि बचत हेतै, हे बा धसा देलकै 400 टका।